नमस्कार मित्रगण, हम डॉक्टर रोशनी झा मैथिली विथ रोशनी चैनलमे अहाँ सबके स्वागत करै छी। तऽ आइ जे छै से हम UGC net परीक्षाके तहत अहाँ सभक बीच प्रीवियस ईयर 2008 के क्वेश्चन पेपर लऽ कऽ उपस्थित भेलहुँ हेँ। तऽ अहाँ सबके जो नीक लागए तऽ एकरा लाइक, सब्सक्राइब आओर शेयर कऽ दियौ। सब्सक्राइब जरूर कऽ देबै, कियाकि हम जे वीडियो दै छियै तकर नोटिफिकेशन तुरन्त अहाँ तक पहुँच जायत। देखै छियै जे आबैत दिनमे ठण्डी कते बढ़ि गेल, जे हर सम्भव कोशिश छै जे ठण्डासँ केना बचाओल जाय। ओना जे जाय आबयवला लोक छथि तिनका तऽ जाइए पड़ै छनि, चाहे ओ ठण्डी रहै या गर्मी, काज थोड़े छूटैवला रहै छै, ओ तऽ होइते छै। तऽ ठीक छै, हमसब अपन विषयपर आबी तऽ अहाँ सब जे छै से सुनू। विविधाक लेखक के छथि? भीमनाथ झा। कथा नवनीतके लेखिका छथिन नीता झा। मोर परक लेखक छथि तऽ धूमकेतु। तापस कवि विद्यापतिक लेखक छथि मुनीश्वर झा। शकुन्तलाक लेखक छथि चंद्रभानु सिंह। हरिमोहन झाक उपन्यास अछि, ओना तऽ हुनकर दूटा उपन्यास छनि, लेकिन एहि ऑप्शनके मुताबिक उपन्यास भऽ जायत कन्यादान। रमानाथ झाक पुस्तक छनि तऽ हुनकर पुस्तक छनि ई ऑप्शनके मुताबिक निबंधमाला। उपेंद्र मोहन ठाकुरक रचना अछि बाजि उठल मुरली। सुरेंद्र झा सुमनक लिखल छनि तऽ उत्तरा, जेकि खंडकाव्य छियै। फजलुर रहमान हाशमीके रचना अछि धरतीक आवाज। तऽ ठीक छै, अहाँ सब जे छै से प्रैक्टिस करू आओर परीक्षाके बहुत कम दिन रहलैए। हम जे छी से अहाँ सबके छी मार्गदर्शन करैके लेल छी। देखियौ, हम अहाँ सबके मार्गदर्शनके लेल छी, लेकिन पोथी अहीँके पढ़ऽ पड़त। बीच एगो मार्गदर्शकके रूपमे छी जे अहाँ सबके मार्गदर्शन देब जे केना कोन क्वेश्चन पूछतै, केना की ककर सिलेबस छै, ई हम अहाँ सबके मार्गदर्शन देब। तऽ ठीक छै, अहाँ सब तैयारी करू।